स्वागत है अहाँ सबके। और आइ हम एलहुँ हेँ उच्चैठ भगवती स्थान प्रवेश द्वार है। उच्चैठ भगवती स्थान के प्रवेश द्वार देख सकै छी अहाँ सब। तऽ एहि दने हमसब प्रवेश करब। एहिमे काज चलि रहल है, दुर्गा पूजा नजदीक आबि गेल छै, बस ई सामने अंदर जा सकै छी एतऽसँ। उच्चैठ भगवती स्थान के अंदर घुसि रहल छी, ई रास्ता है, जा रहल छी। प्रसाद अहाँ सब एतऽसँ लऽ सकै छी उच्चैठ भगवती स्थान लए, ई भाईजी के दुकानसँ। भैया की नाम भेल अहाँके? जीतू कुमार साह। तऽ एतऽसँ सबसँ बेसी कोन मिठाई बिकाइया एतऽ उच्चैठ में? एहिठाम शुद्ध छै चीनी लड्डू। चीनी लड्डू शुद्ध छै एहिठामका प्रसाद लए, ई चीनी लड्डू। तऽ ई हिनका लगसँ अहाँ प्राप्त कऽ सकै छी, बहुत उत्तम मिठाई प्रबंध करै। जीतू मिष्ठान भंडार देख सकै छी अहाँ सब, बहुत बढ़िया। ई भैया के मार्केट है, इम्हर से चूड़ी तूड़ी अहाँ लऽ सकै छी माता के चढ़बै लए, पूरा मार्केट है दुनू तरफ देख सकै छी। धिया पुता के खिलौना चूड़ी तूड़ी सब चीज प्राप्त कऽ सकै छी एहिठामसँ। बाबा कहियौ। ई उच्चैठ भगवती जे छथि से कवि कालिदास के वरदान के प्राप्त केला के बाद हिनकर ओहीसँ प्रसिद्ध छथि। कवि कालिदास के कलिया कलिया ओहि टाइममे नाम रहै, आ पाठशालामे चौका बर्तनके काज करै। ओहि जगसँ अयला, आ भादोके समय रहै, एकदम जलामय रहै, हुनकर साँझ देबऽ लेल अयलनि, ओहिमे कवि कालिदासके वरदान प्राप्त भेलै। ई आइ काल्हिके नहि, 600 700 600-700 साल भऽ गेल छै मंदिर के। 9 वर्ष तऽ हमर, हँ, 900 वर्ष हमरा खानदानके भेलै। 9 पुस्त छी अहाँ सब। आओर एहिठाम कोन भगवती के पूजा होइ छनि? उच्चैठ भगवती के पूजा होइ छनि। अच्छा, उच्चैठे भगवती कहल जाइ छनि हुनका। हँ, उच्चैठ। धन्यवाद बाबा। तऽ देखलहुँ बाबा के जानकारी देले, और चलू आगू और दर्शन कराबी अहाँ सबके। एहि लऽ कऽ 9 वर्ष, 900 वर्ष हमर पेपर अइ। अहाँके अपन? हँ। मतलब अहाँके पूर्वज सब रहैत आयल छथिन। अपने के नाम की भेलै बाबा? हमर नाम भेलै सुरेंद्र गिरी। कहि दियौन जे ओ केओ एता। हँ, जे केओ एता से बाबा से भेंट करब, चेहरा तऽ चिन्हे जेबै ने अहाँ सब। ठीक छै, धन्यवाद बाबा। आउ अहाँ सबके दर्शन कराबी। आब जाउ, जाउ। जूता खोलि लेल जाय मंदिर जाय के अंदर जाय से पहिले, तकर बादे दर्शन कयल जेतै। आउ कैमरा पकड़ा। ई पोखरि है उच्चैठ भगवती स्थान के अंदर में, पैर धो लै छी एहिमे पहिले, मंदिर जाय से पहिले। शुद्धिकरण जरूरी छै मंदिर जाय से पहिले, ताहि दुआरे। चलू आब मंदिर चलै छी। आओ तऽ मंदिर के अंदर आबि जाउ। ई मेन मंदिर है भगवती के, उच्चैठ भगवती स्थान। देख सकै छी उच्चैठ भगवती स्थान, ई मंदिर है उच्चैठ भगवती। अहाँ सब दर्शन केलहुँ उच्चैठ भगवती स्थान में। आउ आगू आउ। भगवती स्थान में महादेव मंदिर, ई महादेव मंदिर है। महादेव मंदिर है, दर्शन करू बाबा के। हर हर महादेव। ई महादेव मंदिर है, तऽ कहियो हर हर महादेव। जय हो बाबा। तऽ आब अहाँ सबके लऽ चलै छी गायत्री मंदिर, माँ गायत्री लग। ई उच्चैठ भगवती स्थान में गायत्री मंदिर, गायत्री माता प्रणाम करू। ई यज्ञ मंडप है, तऽ दुर्गा पूजा आबै वाला छै, ताहि दुआरे एहिमे पेंटिंग तेंटिंग भऽ रहल है। यहाँ देख सकै छियै ई हवन कुंड बीच में, बाकी ई पेंट के डब्बा सब कियाकि पेंटिंग भऽ रहल छै चारू कात। उच्चैठ भगवती स्थान देखियौ पूरा पेंटिंग तेंटिंग भऽ रहल छै एखन। कहि सकै छियै जे कार्य प्रगति पर है, असुविधा लेल खेद है। देखियौ पूरा पेंटिंग के काज चलि रहल है इम्हर। मंदिर बहुत पैघ है उच्चैठ भगवती स्थान, बहुत लंबा चौड़ा छै, देख सकै छी। उच्चैठ भगवती स्थान के दर्शन करू। एम्हर काज ताज चलि रहल अइ। देख सकै छियै पूरा पेंट तेंट भऽ रहल अइ। दुर्गा पूजा नजदीक आबि गेल छै तऽ